बालक। हमरा तऽ मना केने छै किछु दिअ लिअ ले। दाइ, दाइ छी, बैसे जाइ जाउ ने, एम्हर आउ ने। कतऽ से एलियै अहाँ सब? हम सब एलियन बड़ी दूर से। बड़ी दूर से? काशी विश्वनाथ बाबा के दरबार से। किछु दऽ दियौ ने, हमरा तऽ मन भगवान अहिना तोड़ देने छथि, तऽ हम की दी? की भेलो बालक? बाबा के दरबार में सब कुछ होइ छै। बाजू, की बात? हुनका लल्ला नहि होइ छै। लल्ला नहि होइ छै? देखियौ, जहन घरे वाला नहि तऽ लल्ला कतऽ से हो? ई हमर ननद छी, मन नहि बहलैत रहैया तऽ बजा लेने छी। अहाँ सबके बाबा छी, अंतर्यामी छी, हुनकर मुँह कटि गेल, हमरा घरे वाला से भेट। अरे बा, हम ई नहि कहै छी अहाँ हमर घरवाला। हमरा बियाहके 12 साल भऽ गेल। एकटा विद्यार्थी से हमर घर, हमर घरक लोक बियाह करा देलकै। माय बाप हमर। दाइ, कुर्सी आनि के दियौ हिनका सबके। नहीं नहीं, दे भिक्षा उक्षा दिया जाए हम। भौजी। लऽ के आबू ने, लऽ के के आबू। छथिन? बाबा आयल छथिन। ओ बाबा, प्रणाम बाबा। यशस्वी बाबा। खुश रह। कुर्सी पर बैठू ने। ला ला ला, बैठ। की खड़े खड़े छी? इधर दी दाय। आहा, लाओ। हाँ, बैठू बाबा। भऽ गेलै की? लाउ ई दान दक्षिणा। बैठ ना। जाए। की दुख संग? बाबा, टेंशन एते भगवान दऽ देलखिन कि निमन करै छी, बिच्छू बिका के किछु दिअ। हमर देवर छी, दौलत छी। बाबा। की चेला? इनकर समस्या तऽ बड़ा गंभीर छै। अहाँ एम्हर आके बैसू ने। जा। अहाँ बैसू हे, बगल में। बैठ न तू। अहाँ बैसू ने एम्हर। हाँ बाबा, बैठू ने ठीक से। की बताउ बाबा, जेना पहाड़ जे टूट पड़े तेना हमर भौजाई के टूट पड़े। एकटा विद्यार्थी से हमर माय बाप बियाह कऽ देलकै। हमरा ससुरके बहुत मन रहै कि हमर बेटा पढ़ लिख के नीक लोग बने। हमर घरवाला सोचे सोचने रहथिन कि हम पढ़ लिख के बड़का आदमी बनि जेबै, तकरा बाद बियाह दान करबै, लेकिन माय बाप कऽ देलकै बियाह जबरदस्ती। अच्छा अच्छा, ओ सब छोड़ू, सब नीक होत। लाओ कनी जे दान दक्षिणा होय, चल हमार चल। हमरा सबके दोसरो घर जाय के रहै छै। ई बगलमे जे बैसल छी, भैया के आवाज उम्हरे लगै। हाँ, उम्हरे लागे है आवाज। अच्छा, अहाँके घर कतऽ है? हमर घर की करबै जान के? परिवार के घर कत्ता, जत्ता धर तत्ता घर। ओ तऽ बुझली, लेकिन कते दिन पहिने अहाँ गेलियै घर? उ सब की पूछै छी? लाउ जे जे दान दक्षिणा तऽ चलली हम अब। ना ना, सुनू, हमरा कहीं ना कहीं लगैया कि जेनाकि हमर हमर अपन लोग रहथिन। एते महात्मा ज्योति सब कोइ अलै, भिक्षु भिखारी, कोनोमे हमरा एहन नहि लागल जेहन अहाँमे लागि रहल यऽ। हमरा बुझैया अहीं हमर। एकटा सकल के कते आदमी होइ छै, होइत उ कतौ चलि गेल होत। हम ई हमर चेला एते साल से ओतऽ रहै छी कि चेला। जवान से जे से एते गो भऽ गेली, जवान सब बूढ़ भऽ गेली, बच्चा सब जवान भऽ गेली। लेकिन एगो घर वाली अपना घर वाला के पहचाने में गलती नहीं कर सकै छी। अरे बात है के मतलब की कह रहल छै चाहे छै रे? बाबा। हाँ। अहाँके कतौ खाता नहि ने खुलल है? पकलो लेले की बात करै छै? यो बाबा, बात ई है कि देखिए, ई बाबा जे साक्षात हमर भाई जकाँ लागैया सकल उकर आवाज। हे, कथी के भाई? कुछ वैसने लागै है, बुझलियै? दान दक्षिणा देब तऽ दू, नहि तऽ ई फालतू के बाबा, बात नहि करू अहाँ सब। सब कुछ देखू, पहिले कनी बात अहाँ कनी अगर हमर दिल के घरे बात वाला जब छी ने समझ। तऽ अहाँ हमरा कहि दिअ कि हँ छी। बाबा। ए बा। हमरा हमरा दिल के ने हम फालतू में। बाबा तो हमरा किया नहीं कहै छै, अहीं के किया कहैया? वो क्या मालूम हमको। हमरा संगे एते बड़का गलती भेल। 12 साल से हम मजबूर के छियै, केने छी कि हम बुझलियै। केओ नहि हमरा बुझलियै कि हमर आदमी जिंदा छै कि मरि गेलै। अहाँ क्रिया खा लेब ने, हमरा दिल के शांति नहि भेट जायत। कथी क्रिया करू? अहाँ सब फालतू में बात बढ़ा रहल छी। दान दक्षिणा दियौ जल्दी। हम सब हम दान दक्षिणा सब किछु देब, हमरा माथ पर हाथ रखि क्रिया खा लेब कि अहाँ हमर घरवला छी। बाबा का कतऽ कतऽ खाता खुलल है। आओ बाबा। जा अरे समझाओ ना चला इसको। हाँ बाबा, जल्दी अगर माफ हाँ, भए एक गेल बेर छै आइ तऽ से की क्रिया कह करू। रहल यऽ? क्रिया कहलियै चलि जायब। कथी क्रिया छै? अहाँ हमर घरवला छी कि नहि? हमर घरवला छी कि नहि? पहली बार हम यहाँ आए हुए की है नहीं चिन्हते हैं। अच्छा ठीक छै, अहाँ क्रिया खा लिअ, खाली एतबा कहि दिअ कि हम घरवला छी। बोले चाची अहाँ के घर वाला। देखलियै भौजी, हम कहै लेकिन हम अपन दुनिया में चलि गेलियन जोगी रंबे। आब हम ई सब घर गृहस्थी में नहीं रह सकै छी। गोर लगै छी अहाँके, अहाँके पैर नहीं पड़ै पैर छी। ऊँचे हाँ करू बाबा, है। भैया जे नहीं आब हम हे, आइ केलियै जे हे। लेकिन आब कम से कम हमरा भौजी पर मोन करू, मना छोड़ि के नहि जइयौ। बाबा जिनका घर गृहस्थी जे है से बसि जाइ छै, हुनका जे है से चारो धाम घरे गृहस्थी होइ छै, की बुझलियै? आब अहाँ की करू, आब जे से अहाँ यहीं रहि जाउ, अपन परिवारके जे से सम्हालू। आब जे से हम अहाँके जे से जगह पर आब हम जे से रहब, ठीक छै? ठीक है। जाइ छी। बम बम रहो। बम बम बोले। चलू ने भौजी, आब चलू ने, घरमे लऽ चलू भैयाके। चलू।